कनिक घर परिवार के दिस आबी। धिया पुता कएटा? जे हमरा 3टा लड़का अछि, लड़की नहि है। लड़की नहि है। ओ सब की करै छै? तऽ हमर जेठ बचवा बांग्लादेशसँ बी फर्मा कऽ कऽ कंसल्टेंसी चलबै छै शिक्षा के। अच्छा। जे करीब 10-15 15 वर्षसँ ओ ओहिमे पूरा फैमिली सेट छथि और ओहि अपना विभिन्न जगह। कतऽसँ? काठमांडू छथि अखनी। बांग्लादेश से बी फर्मा कऽ के आयल कऽ ओ अपने कंसल्टेंसी चलैत शिक्षा के, जे बांग्लादेश भेलै, पाकिस्तान भेलै, अन्य देश सबमे जे विद्यार्थी पढ़ऽ चाहै छै हुनका से पठा देलक। अच्छा। और दोसर बचवा जे ओते नहि पढ़ सकल गई, 12 क्लास पास कर छोड़ देलकै ओ, तऽ ओ पोलैंड में काम करऽ गेल छथि। और छोटका बचवा जे अपने के चाइना से MBBS कऽ कऽ ओ काठमांडू में अपने के जे रामेछाप में अखन जे सुदूर पश्चिम में काम कऽ कऽ MD के लागी ओ अपन नाम निकालने छै विदेशों के, नेपालो के, अखनी ओही में छथि जे बाहर जैसे MD करऽ के लागी। तो सारा बाल बच्चा सब हमर घर के बाहर से और एहि काल में हम अखनी सिंगल घर में जीवन बिता रहल छी। अच्छा, परिवार? परिवार करीब करीब 2064 साल में, आ माइयो वही साल में एक्सपायर भऽ दुनू एके साथ 1 महीना के अंतर में एक्सपायर भऽ गेल। तऽ फेर केना घर में केना रहै छी जे अथी? हमर बचपने से आदत है आत्मनिर्भर। अच्छा। स्वावलंबी, केकरो पर निर्भर नहीं रहे, केकरो से आशा नहीं रखे।